देबऽ आयल छी, पर ताहिसँ पहिले एकटा बात कही। शब्द कोनो अश्लील नहि होइत अछि, अश्लील होइत छै स्थिति। यदि हम कोनो विशेष स्थितिमे कोनो शब्दके प्रयोग करै छी तखन ओ अश्लील वा शिक्षित लोकनिक शब्द होइत अछि। समाजमे दू वर्गक लोक अछि, एकटा साधारण लोक आ एकटा शास्त्री अर्थात शिक्षित लोक। जेना महिषवार महिष चरबैत काल, हरवाह हर जोतैत काल आ दाउन हकनिहार दाउन करैत काल जे शब्द प्रयोग करैए ओ अश्लील होइत छै, से परिस्थिति आ वएह शब्द शिक्षित लोकनिक नजरिमे अति अश्लील भऽ जाइत अछि। तैं अश्लीलता के यदि हम चिन्ही तऽ परिस्थिति के हिसाब से चिन्हब। बनवर लेखक कहैत छथि जे साहित्य समाजक दर्पण होइत अछि। वास्तवमे साहित्य समाजक दर्पण अछि, परंच यदि स्थित परिस्थिति के स्पष्ट रूपसँ हम परिलक्षित नहि करी, चोरा नुका कऽ परिलक्षित करी, तहन फेर समाज साहित्य दर्पण कोना भऽ सकैत अछि? खैर, आब बेसी समय नहि लेब। हम इएह कहब जे आजुक जे ई नाटक थिक, मैथिलीक सुप्रसिद्ध नाट्यकार महेंद्र मलविया जी एकर प्रायोजक छथि, जयश्री टेक्सटाइल मिथिला कल्याण परिषद। नाटकक निर्देशन केलनि अछि कलकत्ताक उभरैत युवा निर्देशक रंजीत कुमार झा जी। तऽ आउ, आब अपने लोकनि अवलोकन करू सुप्रसिद्ध नाटकारक नाटक ओरिजिनल गाम। नमस्कार। शिवला छ रे, रे शिवलाल रे, कहाँ गेला रे? रे शिवलाल, की हाल? घुर भाई चो बोले छले के रे? की कहै छ? हम कहै छियो, बोले छले के ने? तखनी से तऽ की की कहिते छियो? हकै छ केला? तखनी से जे की की कहिता तऽ सुनतिए नै। आ तोहर काने बहिर ह। उल्टे सरवा कोना हमरा झपतला मारे से देखै छ? अरे हम कहले झपतला मारबा की कहे रे भाई? तखनी से कच्चर कटे हो खपाई नै। कहाँ ल जाइए? कोनो जगह तो चढ़े के ठोरे नहीं हो। तो की भगले रे? सगरो आवाज कऽ देने। तब की करबे? सुखी भी पड़ला जो देखलिएगा, बड़ी निम्मन घास है, एके रत्ती में टेर के चंच हो जेतै। टंच भऽ जेतै, जेबाक रस्ते नहीं है तो। अब रास्ता के की भऽ गेलै? आय नहीं जाए है ने, ताई लागी नहीं जा दे है। तब की करबे रे? सुन, धारे काट में लो जो। धार दिस खर कहाँ है? और तो हमरा तत्ते ने क्वेश्चन करबे रे, लो जो ने, मुँह लगरला से संतोष भऽ जेतै। बाव कॉलमे में लो जाओ। लो जो जो। है पहिने जेतै कतौ, चल। है कैले ओहि नदी रे? ओ नदी कहला से नहीं होतो। ओरिजिनल बात की है से हमरा कह। ए छोड़ा, कलम में भेज दे, बांध दे। है अल्लाह ने फैट बॉल खेलो। अरे हां, फैट बॉल खेलो रे यार। तो फैट बॉल नहीं खेलो जी? के कहै छ? हम पूछा देबो तब। झूठे कहै छ। ए देख, बेसी झूठ नहीं बाज, झूठ बजला तो मुंह है लाइन लाइन के देखक ने। रे तू चुप रहला कि नहीं? तो खाली एकरा बसा देलक। रे बहिच, हम की तरह सुन के बसा देबै, बाकी तू सुन छ अपने बस। हम की बसल छी? हां, से अपने से बुझी ना जे की बसल छी। उल्टे सरवा कोनो हमरा घुमरे से देखे छ? हम कथि ना घुमल बा? तो बड़ बड़ बोला ने। ए, हम आबै छियो चेक इन में। आ भाई के बहन के फैट बॉल खेले देखलियो। तो अरे ओ झूठे कहै छै से नहि बुझै छहक। देखै छहक ई सरबा कोना हमरा झूठा बनबै है। देखै छौ बाबू, ई हमरा कोना गाड़ी दै है। रे ई सरवा तऽ भाट है। अरे तू जे एकरा गाड़ी दै छी से केकरा गाड़ी लगे है से एको रत्ती मगज में गुद्दा नहीं हौ। ए तो पहले अपना मुंह के कंट्रोल करा, रे तब भाई। तोरा किछ कहियो। रे हम तोरा गाड़ी दै छियौ आ ई गाड़ी अपने हमरा बोली जरे इतने है। तू ई केला नहीं बुझै छी जे कीट के गाड़ी दे है तब लगे है। अच्छा तो हमरो गाड़ी भी किटुए है। ठीक है भाट बन जो। बाबू देखो ना सिनेमा देखल कल हो रे देखो जेबी में तो टिकट छुटते छै। है हमर जेबी के छुलेगा? अखन नहीं लागत तो छुबो नहीं। काहे से हमर जेबी नहीं छुए? तू हमरा कोनो काज लागी नहीं करिया। रे रे तू तो ओरिजिनल बात के मठरिया देलही। कोन ओरिजिनल बात के मठर देलिया? ई सिनेमा कैला देखलही गा कहे जे बालू माय करा कुटान किसान आ बेटा के नाम दुर्गा दत्त बाबू तकरे पढ़ के लगे ना। का कोई देखा देते तो नहीं देखते। कौन छिनरी भाई हन दानी हो रे जे तोरा फकट में सिनेमा देखल को गा कनी तकर नाम कहतो। अच्छा नु ओ चनुआ ओ तोरा सिनेमा देखल को गा अभी तू खिया के रेशम हगल तो कथी रेशम हगलते? रे भाई तू ई केला नहीं बुझै छी जे आइ काल्हि के लोग शुद्ध नहीं होय है, सब काज के पछाड़ी टीरिंग भरने रहे है। हां टीरिंग भरने रहे है। रे टीरिंग तो ये जे भाई चोद ओ तोरा पाछू खर्च केलको गा आ आब तोरा से जे कोनो काज नहीं हो लेतो तो तू ओकरा अगाड़ी बोले नहीं सकबही। कथी लान बोल सकता है? रे वही चोद ओकरे खेबो करबही आ ओकरे अगाड़ी बोलबो करबही ई भला आदमी के कायदा होतो। ए तो तो गप अलुआ सन के हमर गप अलुआ सन के नहीं है, हमर गप निमने होय है। सिनेमा के हिस्सा बड़ी खराब होय छै, आइ दिन से तू सिनेमा नहीं देखिया गो। हां बुझले एक दिन हिस्सा नहीं लोगे है। रे मुदा कोनो चीज के हिस्सा के आहिना लगे है, देखे नहीं छी रमनाथा का सिनेमा खातिर जे पाबो है से देख ले है। अरे तो कहलियो एक दिन में हिस्सा नहीं लोगे है। मुदा कोनो चीज के हिस्सा आहिना ती लगे से तोरा माइंड में नहीं घुसे हो। नहीं घुसे है। ए तोरा देख तकाय हो हम तेज हार देबो बेसी तू न निमन नहीं लगे है। भाई नाथ पगहा तोरे हो से नहीं देखै छी जो जल्दी जाइ छी। तो एते बेरी हिये ह जब हु न जाइ छी रे मर्दे तो अबेर हुआ ह नहीं होत नहीं अबेर। बाप आज हम टोला पर नाच देखो जेबो। टोला पर कोन नाच है रे? अरे कोन नाच होते उहे पालो वाला नाच होते। अब पालो वाला कोन नाच होए है? अरे पालो नहीं तो बाजा न रह है, एते बड़का मोरा में तांत सब लागे रह है। तो नाच एकर निमन नहीं होइ छै। एक बेर हम आ तोहर बाप नाच देखे गिया रहलिए, ओ साला जे आंखो के मुंह बोल कैसे बोले रह गेले गिरे बेरे करे कैला नहीं गिरबै। अरे वो नाच वही तर हुआ है, कभी आ करी है तो कभी बोकरा नहीं तो बोकी आई है। ओ नाचक पेंट पड़ले है लिखला सब बुझे। और वो में का पेंट रही है वो बिना पेंटा का नाच हुआ है। वही में अल्हा देखू तो कितना जोश लागे है। झपसी भैया बोले छकरबाजी है लोंदा नचते। हां तो ठीक हो देखा भैया मुदा चाय पान लागी 2 रुपया देवा पड़तो। रे पहुंच रुपया अठत्ती लगा कि जब तो से कह देलिए है। हां ठीक है कह देलिए जो जाइ छी। हम की कह दिए है? तो की कह देबे तो रे चूल्ही में मूड़ी घुसिया के बैठ। देखै छ समीक्षा हट्टो बड़ी खचर पानी वाले बोली बोलैत रहे। कथी हम खचर पानी वाली बोली बोलै सोच छी? बात नहीं बोलल होइ छ। रे सोच बात कथी नहीं बोलै छी? काम त पूछि लेलिए त की भ गेलै? हो सफी हम काज से आन्हर भेल छी आ तखन ई पूछे है जे कोन काम करू। मर जवान भेल है अपने मेंड लगा के देखी ना जे कोन काम करना है आ कोन काम नहीं करना है। भरि जन्म हम ही कहैत रहबो। हो समीक्षा अपना मने कहियो दिए तबो बोले लगे है। रे भाई धान खेत में कुर्थी आ कुर्थी के खेत में धान बाग करबही त बोलबो नहीं। धूर कर तो उ बड़ा बोलो चलो हमरा फेर आबे के है। ए हम बोले नहीं छिए, हम जरूरी काम के लेन लगभग कहै छिए आ ओहि लेन के अनुसार काम करऽ कहै छिए। जे जरूरी है से एखनी करऽ आ जे नहीं जरूरी है से बाद में करब। तो अखनी का कहब? आ हम सब जाइ छियै पंचायती में, अब बैल के लगी एतबी के घास है से एकरा मगज में नहीं ढुके है, जखन कि बड़का गेल है टाइम ना। आ 10 कदमी में बपड़ी नहीं टूटते, काल टूटते आइ दुनू बैल आ भाई की खेतते। से हम जाइ छी मन तो यह बात कायदा से करे तो नहीं होता है। जन्म हम ही कायदा करबो ना, तोरा सब के लूर मुंह तेहन हो जे रे जिया पुता एही तर कर है। दूर मर दे, आब धिया पुता चिते छै, आब तो बियाहो दान भेलै, कुछ दिन में बालो बच्चा होते, तू कहै छ धिये पुता है। हो कंपनी हो my बाप के अगाड़ी जवानो लड़का सब जिए पुते रह है, धिये पुते रह है। छोड़ा, अच्छा छोड़ा के आप चलो बढ़ चलो। आ तू बढ़, हम कनी है खैनी ल लै छी। तोरहु के ई कायदा हमरा एकदम निमन न लगे रे, तोरे के हम जोर करे घर से हिया आए हैं आ तू कह बढ़। तोरे खैनी लेवा में कितना टाइम लगी है? तू मर दे हैया गेली आ तुरंत ले ली। हाँ तब तब दोनों दोस्त जोड़े चलेंगे आ उम्रे पंचायती के पेंट पर आ विचारो करेंगे। हाँ तू 2 मिनट रुक, हैया हम अंगना से तुरंत ले। हाँ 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 रुक रुक। हमरे टोला अनीक से के बेटी जाए है दूध लावे छोटिया के, उहे कहल के जे कंपनी के घर एतर एतर हो गेल। हमरे तो ओकर बोली सुन के दिमागे झुंड हो गेल। पहुँचो कते गोरा से आई छल से नहीं जाए। तो सब कतना बजे अलही नाच देख के? अंदाजा 2-2.5 रखल। अही बीच में अपन काम पास कर दे। तू सब अलही तो बुझल ही न, सब दूरे पर सुत रहल। अंगना कहाँ गेली? साला सब केतो जासूस भरे रह है, बुझल के जे अंगना में कोई नहीं है, सब नाच देखा किया है बस शुरू कर। गई गाँवे के स्वर चोरी भेल गो। चोरी डकैती यही तर हुआ है कि कतर हुआ है? केसलिए गो दूगो टूटला हवा बक्सा मिल। आ कुछ न मिलो ना। अरे तो सब बैंक में काहे न रुपया रख है? बाप के बुझल नहीं हो केहन पुरान लोग है। उ साला तो दोसर के मोजरे ने कर है। ये तो है ओकरा में डिफिकल्ट। अरे गहनो सब तो उहे में रहलो। हां अच्छा सफीर चा, हां थाना में अगर सनहो दिया पड़ता? सनहा न दभी रे, सनहा न दभी तो उल्टे फंस जेबे। कथी फंस जेबे रे? के उल्टा केस होय है। के करते केस? के करते केस? केस आ के करिए, गवर्नमेंट करी है। अच्छा हम एगो दरखास्त लिख के बिन दै छियै। हां ओमे न चू। अच्छा पूछलिए जी दरखास्त में की सब लिखेते? अरे दरखास्त में का सब लिखबही? जे सामान और सब गिया हो से सब पहले लिख देबी, जब सब लिखा हो जाइ हो तो नीचा में अपन साइन कर देबी, बस हो गेल। यही तर तो हुआ। अच्छा उता कखन तो भ सकै है? ये तो कखन तो भ सकै है, मुदा जल्दीए कर। साला दुश्मन सब गौर ताकता रह। की गौर ताकता रह? अरे का नाम है? बतुन्नी ओके बेटी खबर न केलकै आ सेन भर देल। से साला दरोगा 500 से कम में न करे। काहे ला हो? काहे ला रे? उस साला दरोगा कहे जे बिना जानकारी के काहे ला सेन भरिस। तब की भेल? तब का होते 300 पर तस्फिया भेल। बैल का बैल गया ना हाथ का पग। तो आर गवर्नमेंट में का हुआ है? यही सब तो हुआ है। सब हाकिम हुकुम सब गौर ताकता रह है, जहां कोनो कमजोरी मिला आकि बस। नहीं नहीं एहन फेरी में हम नहीं पड़े छी, खाली एक बार बाप से पूछ ले छी। उ साला कर कानून के बारे में का जानो? तब हम अपने भाव से बीन दै छियै। हां अच्छा दरखास्त तो सौदे कागज पर होते? तो सादा पर न होते तो तोरा मुने लेखा पर हेतै। हमर कह के मतलब जो गरीब वाला पर होते कि नहीं? हाँ से काहे ला न होते, से डरीरो वाला पर हो सकता। तोरा पास में होता? हम काहे ला रखेंगे? अच्छा तब चौक पर से लावे पड़ते। मतलब का होई, दू पेडल मारबे आ ले ले आइबे। ए बावने आवे हो। हां काहे न आवे? की जाने के लिए हमरा सुन के मुल्कन गाड़ी दे है। तोरे सबके काहे ला गाड़ी दे हो? देलक नै बोलो तू ही सन चोरी कर लेगो। ओ साला के रे रे लोग अपन सामान अपने चोरी करा देतै। बुझलक नै राय चल गेल टोला बना देखता ही लगे। ई कोनो बात न होई, एही तरह सब नाच देखे जा है कि। अरे ओकर कहत तू सुन बोल देली ने धरती लगे पैसा रखने है ताई से चोरी भेलेगा। मुदा हम तो बोलबे नहीं केलिए, बोल देगा ई। हम बोललिए रे? तो नहीं बोलल हां। देख बेसी खर्चा पानी नहीं करते तो घर सुना फिर छड़ा देबो। ए हमरा बेसी हीरो पानी नहीं देखा हीरो। तो देखबो ए भाई रे तो दोनों काहे ला त मार कर रही रे? अरे देखे नहीं चाहते हैं होता है हमार नाम लगबे। ए रे तो बोलल ही कि न बोलल ही ओके कोनो माने मतलब न है। रे चोर के तो अपने गंध लगा है, तोरा ई बुझा न हो जे गज विद्या से चोर विद्या भारी हुआ है। तो मगज में गुद्दा है जो बुझता है। तो ओइ दिन तो पकड़िया के नहीं कहला जे कोई जमीन बेचे तो हमरा कहिए। ई बात ककरा के नहीं कहे? तोही कहब का सब इच्छा बिना कहले कि जमीन होतै। न न से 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 तो यही तरह लोग लोग के पूछा है। यार हम एक बेर कहलिए हमरा लग में 10,000 रुपया है रटारी लागी। नहीं से तो नहीं कहल हो। मुदा राठी माने की भेलै? रटारी माने में घंटा घंटा भेलै पेट में बात पते नहीं बाद में। अरे रे तो सब काहे ले न बुझही जे हमरे नसीब में न रही, कारण नसीब में रही तो फिर कोई न ले जाहे। से बुझै तो न मगज में गुद्दा है। ए तोरा से बेसी गुद्दा है। अरे झगड़ ले दोनों भाई यही जगह पे झगड़ ले। हम सफेद चा जरे बात करे छनी तोरा ई बीच में बोलत के कहब त हमहू तोरा नहीं कहलिए ग, हमहू सफी के जाके कहलिए ग यो सफी चा एकरे तोरे नहीं कहलिए ग। हां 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 आखिरी तो बात हमरी से भी आ है तब एकरी गाड़ क्या फटे है? चिल्लो के भाई कहीं फाटा के नाम ले रे एक एक जूता नीचे न खसा देबो। ए पहिरा लागे जूता बांध नहीं हमारा लागे जूता। रे रे हमरा तो बड़ा मुश्किल क दे। बाप बाप दू बन्हा पे बैठ के फक्सियार कटे है से देखे वाला कोई न है। आई जग दुनो भाई रंग रंग के ने है मार के लागी दे चटाई है। ए त कनी भीड़ के देख लाग ने देखबई तो। हां देख हाय हाय तो इधर से चला तू। ए तू एकरे बात के हम चल जाओ रे उचित तो ही चला जो इधर से। एकरे बाप का डर से चल जाओ रे हरामजादा सब ये दुनू गोटा के त बाप एके है तब काहे ला एकर बोलही रे? तू खाली छोड़ दो ना काम देखाबै छै। रे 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 पूरा ए ए तो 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 जो तो बाप के बुला ले जो। ए आज ने हमरा बुला नहीं आवे है तोरा बोलेला से नहीं आवे है। है उचित जो तो ही बुला ले बाप। हमरो बोलौला से नहीं होते। तोरा बोलौला से नहीं आवे हां जो ना देखी ना देखी ना। तो जा ना असगरिए हम अबै छी। कत से अबै छी? चौक पर से कागज लेने अबै छी तू जा असगरिए। हां त त जो तू जो लेने आ कागज। तू जा ना हम अबै छी। न हम तोरा ई जगह मार करे ले ना छोड़बो। तू चल तू चल हमरा जोरे चल। बड़ा है आफत क दे तू चल। बुढ़िया तो बैठल है कौना कैला बैठल छिन गे? की भ गेलो मोन के? तोरे ऊपर ढारे छै। हम की ऊपरे ढारे छी? तोरा के संख्या नहीं देखिए नहीं देखै छी से तो देखै छियो मुदा पुरहित कहाँ हो जे तोरा धिया करबही? तोरा बैठे देबे कि नहीं? नहीं हम तो पर बच्चा छोड़ दे। बच्चा बात नहीं गिरा बिया पहले चाय बनोगा अमल जोड़ के नहीं जहाँ ने पीली गो से माथा भारी लग गई है। कुछ ना बात तो खुशनामा नहीं है तो भंसा नहीं करबही। नहीं। तो हम और खेबै की? पाएंगे तो खाली खेलाई, खाली खेलाई। आओ, अब तू जना भूखले रहे छे। अरे और बेटे के नाम लेबे? हम कहाँ तोर बेटक नाम ले छियो, तू तो अपने बोले ही ने। जा ये सब जो थोड़ा बेसी पीते ना जो। हम जा छियो मुदा खान दुकरा सिंह के नाम सुनने छहिन? हम देखा दे छियो, तोर दे के जते पी देतो एके बेर में ले ल लेतो, रुक जो। एकरा कहै छै दुकरन सिंह, तोहर दे के जते पी देतो एके बेर में हेर लेतो। ए छोरा, बेसी लड़ना नहीं करो। लड़ लड़ के माने की भेलै? लड़ के माने भेलै तोरा खोपड़ी खोड़ी। अच्छा बुझि गेलियै, आब तोरा मटरी मिल जेतो। मिलाई जा सकी नहीं? तू चाय बनेबे कि ना? नहीं। ओके ओके बिटिया। काम भेलो स्ट्राइक। कौन है अपने खुद खुद के मरना? तू मरबे ने। वाह, बता के रहै छो? माथा भारी लगै है ताहि लागी। भारी अगर लगतो तो नहीं जेबो आइया भाई में भ गेलो। नहीं जो। आइया तो भ गेलो। आइया शिवलाल बाबू आइया पेना रखल कोन अब चलल खूब चुप। ई छोरा निकाल नहीं पाई। मुझे तो कोनो दुख है। अब दुख कलेश के लिए तो की है तो? तो आशा नहीं लगै छियै। चल। रे उचित लो छे, उचित लो। रे कनी ना रहता। यो रे ना रहबे तब ना। की कहै छ? रे तो हमरा खाली पेड़ा पर कैले लागल रहै छै। और कथी पेड़ा पर लागल छी? रे थाना पर में सन्हा कैले दली गो। सन्हा नहीं जैतियै? से त पूछै छियो कथी ल दली गो? हम त निमने लागी दलियै गो। रे वही छियो, तू ही निमन बुझै छी कि हमहू? से हम काहे कहलियै कि तू निमन नहीं बुझै छ? तब तू हमरा से कैला नहीं पूछला? आखिर कोनो काज करऽ से पहिले गार्जियन से पूछक चाही कि नहीं? निमन काज में की गार्जियन से पूछते? नहीं नहीं। तो ठीक हो, जे मन करे हो से कर। ई थाना पुलिस जे औतो तकर खर्चा अपना बाप के घर से दियाही। कथी होतै कर? तोरा मने जे थाना पुलिस दारोगा अहिना आबि जेतौ? ओही नदी नहीं औतै त हाथी घोड़ा लेतै। हो हाथी घोड़ा लेतै। हां हां हाथी घोड़ा ले है। वही छियै, बुझै छी तू? नहीं। दरखास्त लिया काल में त कहै छलै बोलू 500 रुपया लेतौ। काहे लेलकै एको गो पाइ? दरोगा अपने से लिया देलकै। त तू दरखास्त एकरा एके बुझै छही त बुझही। आ कोई लगा दैतै तो? कथी लगा दितै रे? बोलू अपने मन से सेन झाप लिया। रे तकर भार तोरा नहीं ने छलो। हम दफेदार चौकीदार के जे छै से मिला के 2-4 टका खर्चा क क आ सेन झेप देती, काम तमाम भ जाई। से कच्चा काम कैले करो, एके बेर हम पकिया क ले। अधुआ पकिया क ले पहिच सत्यानाशी वाला मुधन से बजबे नहीं करे छै त पहिच मारले बस मारा चाही। आय 10,000 ल गेलै गो। उ बैंक में चाहे सूद पर रहतै त ल जैतै। रे सूदक पाइ तोरे बापक बुते ओसलल होइतौ। तू ई कैला नहीं बुझै छी जे गामक लोक करजो का आमदनी बुझले है। आ बैंक में रे पहिच रे सब ढिढिया के खा जैतौ से अकिल नहीं हो। हां ढिढिया के खा जाइ है। सफी को चाहता कहल कइलो जे बालू दरखास्त दिअ पड़तै। सफीक बार बुझै छी तो हमरो से गेल गुजरल छी। रे तो सब का हमरे बारे में चरच करह? धुर मर दे कि तोरा बारे में चरच करब। हमरा त बुझाय है जे तोरो अकिल नहीं हो। का भिया है? रे तू एकरा कोन रास्ता देखा देलह? ई नहीं बुझल है जे थाना पुलिस मंगनी में नहीं आवे है। ये तो न आवे है, मुदा का करब, जे लिखा है से तो दिया पड़ी है। से हम अपन झेप सब के काज चला लेती। हट घड़ी तू भक्तोनर वाला बात सब बोलैत रह की रे। कानून के कोनो आँख न हुआ है जे तोरा झपला से झपै है, हैं? छोड़ा की सब लिखा ली रे? जे सब लऽ गेलै ग से सब। आरो बही चोर तो 15,000 का सामान लऽ गेलै ग। तो तोरा मने उतना ना लिखैतै? दूर मर दे, आब तू बात के बुझै छ अखबार नहीं आ सब बात में रेट दै छ। का हम ना बुझियो है रे? ओ छिमनी भाई सुना कहबे करते जे बोलू 15,000 के सामान गया है तो 500 रुपया हमरो दो। अनहेर हो गेलै जे तरकै है। आब तू गवर्नमेंट वाला बात बुझते नहीं छ का सब बात पर रेट दै छ। अच्छा कही है तो देखा जाइ है, आखिर कामो तो पुख्ता हो जाइ है। ये काम तो पुख्ता हम इन्हरे उन्हरे से कह लेती। काम इन्हर उन्हर से पुख्ता न होय है हैं? दे बुझल नहीं ह। अब बतुन्नी के बेटी के तक फंस गेल रहे। अच्छा बतुन्नी बेटी तो सबटा काज सब जे छै से लोग बुझबै छै। तू तो हां ओ भाई बाप के देखा लिया? नहीं। तो कहना से लेगा बकरी this सा ओनर नहीं है तो माथा से काट नहीं ले छ। ये माथा से काट नहीं ले छी बे। उन्हर नहीं के त कह दिए ना जे है से त बुझल है, मुदा तू ना गमनियाल बोली कैला बोलै छै? हां हम गमनियाल बोली बोली छी ने, जे बात है से कहलिए ग। तो की बोलबे रे? कुछ नहीं। कनवा के की तकै छ रे? तू रमुआ से कैला बात कटबल करै छले? ओ छिनी भाई भड़का मारे त बात कटबल नहीं कर। ई भड़का मारे छले रे? ओ छिनी भाई खात नून रोटी आ कहते जे भोजन के ली ग ताई पर टोकलिए उल्टा सुधा बतिया लागल। ओ भोजने कह गेल त तोहर गान कथि ला फाटे लागू? हे मुंह से मार के बोला। मुंह से मार के बोलू रे? तू झगड़ा में से आबे आ मुंह से मार के बोलू? एते गानी कहिया सा? सब दिन से अखनी फेंक गेलै ताही लगे। ओ हमरा आवे नहीं होय है। हमरा कहै छै सुन के लागी की सब आना के तो कहबहक ना तो की सब आना पड़ते हो सब कह गल। अच्छा का सब आने पड़ी है से तो हो जाइ है, मुदा कतना आने पड़ी है से न होतो। कैला? अरे अब कतना गोरा से है से हम का जान गेलिए। कमती में 2 गोरा के रख ने। अरे पहले से ल लेबै। हां हां रे तोरा की जाय हो, जकरा जोड़ा पर है तकरा की ने। तैयो तो 4 आदमी के लिए पड़तै। 4 गोरा के होते रे? एगो बड़ा दरोगा एगो छोटा दरोगा, दुनू के एक को सिपाही। हां हां 4 गोरा से बेसी न होई। तो 4 गोरा जोकर कह। 4 गोरा त तोरा घर में आलू आटा घी ई सब छ कि ना? दूर मर दे रे, ई सुन कैला नहीं रहते। आ चाह आ चीनी से हो घरे में है। ऊ चाह नो लीप लेबो पड़ी ह लीप। अच्छा ल लेते तोरा गाड़ी कह। आर का 3-4 किस्म के तरकारी आ पापड़ ल ली है। हां आहा शरबत के बदला में 4 गो के केलवा ल ली है। ओ की होय है? जलखई के दुकान में कही है तो कह दे है सब वो सब पीबे है जलखई के दुकान में। ए निमन जाके मोला कली है। तू निश्चिंत रह ने, मौधे पर से धर। हां गर्मी के मौसम में काजुन बड़ा निमन होई है, सब खड़े खड़े मुंह लगा दे है। ओ टेम्पो लगा के पिए है। हां तो टेम्पो के दाम लेता है? नो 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 टेम्पा का दाम ली है। आ लेबो करिए तो कतना 1-2 टका ली है। आर की लेबे? आर का लेबे? पान आ सिगरेट ल ली है। ए आ तरकारी के मसालो सुन ल ली है। हम ल लेबै भाई तो हक ने। आ जो मतारी के कहिए बनेरी वाला में सब 500 दे तू जो। 500 में की सब होते हो? तो टाटा के मुख में जो 500 हो से ल लिया जो। अच्छा और कुछ सौदा लेवा के है? रे भाई जाइते छे बाजार उठा ली है। देखलक समीक्षा अठो घड़ी कमनी आइए बोली बोलते। तोरा सुन के चाइल बुझते है ना तो बोलू नहीं। अपन चाइल तो बड़ निमन है। हे आ तू आबे त गप के न लारेला जो ना। हम लारे नहीं छी, पूरा कोनो गप के जे सोच भ के कहतै से नहीं हेतै। अरे एते जे हम अरजली से टेढ़िए बोली बोल के नहीं। तोरा सबके चालि लुरि तेहन हौ जे। अरे हम तोरा का कहिए है, जो जो अब जाइ छी। आ सुना। हाँ गिल्ली तोरा एगो बात कहि दै छी। का? आ ई जे रिपोर्ट लिखा देलहक से तऽ बड़ निमन केलक, मुदा हे दरोगा पुलिस जे अबै तऽ कनि रहियह। कहेला? काहेला हे कनि रिपोर्ट उपोर्ट लिखा दिह। हमरे से ओ जग बोला पार न लगी हो। ए मारते तू केहन मनुख छ? हा दरोगा पुलिस बाघ है कि सांप के बोला पार नहीं लगी ह? अब बाघ आ सांप नहीं है तो अपना बोला पार न लगी है। हे हम नहीं कहियो बोललिए ना, तैसे तो तोरा कहै छियै। तो हम कहिया बोललिए ग? हाँ तो ई हो सक ह जे हम ओइ जग बैठल रहब आ बीच बीच में टिप टाप क देब। हाँ बोला में की है, अपने बोल ले। रे बे रे तू कहिया पढ़ला जे तू बोल ले? मैं नहीं पढ़ली तो ये बोल ले। आ सुन, आ बेसी बलूम की नहीं करबै, सब काज ध्वंस भ जाए। पढ़ा कहलियन तऽ पढ़ले बार नहीं आ, अपने बोल ले। हे हे सफी 3 बेर एकरा सिलेट पेंसिल कीन के देलियै जे बाई चोट कनी मनी पढ़ ले, तऽ कपार में तऽ छलैया घास तलबै। बोल ले। हम जाइ छी अब। जो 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 आ सुन हे रे, आ ई के केलवा जे ली है से कहि दिहन दुकानदार के जे खपत नहीं होत तो हम आपस कऽ देब। वापस करते? अरे काहे ला नहीं आपस करी हो? अरे कंपनी तोड़ देबी तब आपस न करी, आ कंपनी ना टूटा रहे तो काहे ला आपस करी है? आ नहीं करे तब? नहीं करे तब का? हाँ, नहीं करे तब का अपने घर में खर्च कर लेबे। दूर मर दे, ओ दारू है छै कि तारी से के कहलक आ तू कहि जग अपने घर में खपत कऽ ले, बलकस ककरो दऽ देबै से होतै। आ अच्छा अच्छा तब एगो काम करिहे, तू हो ओके से पूछ लेबही जे एमे निशा लग है कि न। निशा न लगी है तो घर में खर्च कर लेबे, आ निशा लगी है तो न करबे। हाँ ई होतै। हम जाइ छी। आ जो है ओनरे चंद्रकांत के कहि दियही जे आइ डिप्टी जे नहीं जाय लागी, दरोगा पुलिस औते कनि रिपोर्ट उपोर्ट लिखा देते, बाव से नहीं होते। ठीक छै। निमन जाके कहि दिहे। ठीक छै ठीक। हाँ याद पारि के जो।